कहथिन आशीष चौधरी तहन खाली। सब गोटे के नमस्कार। मिथिला गृह उद्योग में अपने लोकनि के स्वागत अछि। आइ दोबारा लाइव भऽ रहल छी मिथिला गृह उद्योग के पेज पर में फेरसँ। जेनाकि अपने लोकनि देख रहल छी, आइ फेरसँ जे छै से आमक अचार बनि रहल छै आओर आमक अचार बनबाक जे कार्यक्रम छै ताहिमे मिथिला गृह उद्योगके सहयोगी सब लागल छथि। एम्हर इथिका आशीष चौधरी कनिए मुस्काइत आमके काटि रहल छथि आओर खूब मेहनत कऽ रहल छथि ई मिथिला गृह उद्योगके लेल। आओर हिनकर उद्देश्य छै जे मिथिला गृह, हमरा मेहनतसँ यदि मिथिला गृह उद्योग आगू बढ़त तऽ हम मेहनत करै लए तैयार छी। एम्हर हमरो उद्देश्य अछि जे अहाँ सबके मिथिला गृह उद्योग द्वारा खूब पवित्र और स्वादिष्ट व्यंजन सब जे छै से उपलब्ध कराबी और एहिके लेल हमसब काज कऽ रहल छी। देखियौ जे ई कारपेट पर मे छै से ई आम जे छै से धो कऽ राखल छै, ओकरा ई सब काटि रहल छथि। एम्हर बर्तन सबमे छै जे काटल आम के टुकड़ा सबके राखल जा रहल छै। देखबै छी एम्हर ई आमक पेटी सब जे छै से आनि कऽ राखल छै और धीरे धीरे ई कम भऽ रहल छै। ई काटल जा रहल छै तऽ धीरे धीरे पेटी सब कम भऽ रहल छै और एकरा जे छै से काटि कऽ फेर एकरा सप्लाई कयल जा रहल छै ऊपर मुँहे, जतऽ प्रोसेसिंग हेतै। रौद रहतै काल्हि खन, ओहिमे नमक दऽ कऽ आ फेर जे छै से ओकरा छोड़ि देल जेतै आओर उल्टा पुल्टा कऽ जे छै से जहन पानि सुखेतै तखन फेर अगिला कार्यक्रम ओकर हेतै। ई देखियौ, ई आम जे छै से अपना आपमे मिथिलाके एकटा विशिष्ट आम छियै, जकरा सपेता सेहो कहै छै आ मालदह सेहो कहै छै। सभटा मालदह आम छै। देखियौ, ई जे छै धो कऽ राखल छै। एम्हर ई सब काटि रहल छथि। नमस्कार अनिल झा जी। एम्हर देखियौ, इत्मीनानसँ जे छै सब तसल्लीसँ काटि रहल छथि। हमरा सब आइ दिनेसँ जे छै से एहि काजके करैमे लागल छी। जय मिथिला, जय मैथिली अनिल झा जी। एम्हर जे छै से एहि टोकरीमे धोलाके बाद जे छै से एहि टोकरीमे राखल जाइ छै। एखन आम जे छै से एम्हर रखले छै, ताहि दुआरे पानिमे जे छै से छोड़ल छै जे ई फूलतै। अनिता बहिन नमस्कार। मेहनत तऽ हमसभ कैए रहल छी। मेहनत जे छै से जहन उपभोक्ता सबके नीक लगतनि तखने हमर मेहनत सफल हैत। कतहु ने कतहु प्रत्येक दिन जे छै से एहिमे प्रयासमे लागल रहै छी जे केना बढ़िआँ करी आओर केना हम जे छै से अपना उपभोक्ताके सन्तुष्टि दऽ पबियनि। मेहनत केनाइ हमरा हाथमे छै आओर फल भेटब हमरा हाथमे नहि अछि। राकेश कुमार मिश्रा जी नमस्कार। अरुण कुमार मिश्रा जी नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। निश्चित रूपसँ जे छै से मिथिला गृह उद्योग जे परिकल्पनाक संग शुरुआत केने रहए, हमरा याद अछि जे ओहिमे जे छै से धीरे धीरे सफल भऽ रहल अछि आओर मिथिला गृह उद्योगके उपभोक्ता सब जे छै से धीरे धीरे बढ़ियो रहल छथि। हमरा जे छै से प्रशंसा सेहो करै छथि। उपभोक्ता जतेक हमर छथि से करीब करीब जे छै से हमर प्रशंसा करै छथि, लेकिन कतहु ने कतहु जे छै से प्रचार प्रसार अधिक नहि होमक कारण जे छै से ई जतेक आगू बढ़बाक चाही ततेक आगू एखन तक नहि बढ़ि पायल है। हम आशा करै छी जे आबैवला समयमे जतेक आदमी हमसभ एहिसँ जुड़ल छी सब गोटेके पूरा रोजगार भेटतनि। राकेश मिश्रा जी नमस्कार। एखन फिलहाल जे छै से जतेक आदमी छथि एहिठाम सब पार्ट टाइममे छथि आओर सब जे छै से सहयोगीके रूपमे काज कऽ रहल छथि। एखन हिनका सबके कोनो बहुत बेसी फायदा नहि होइ छनि एहिसँ, लेकिन तकर बावजूदो एकटा आशाके किरण छै। लोक मेहनत करैए आओर कनि मनि जे एको सीढ़ी कऽ कऽ आगू बढ़ैत रहै छै तऽ ओकरा उत्साह बढ़ै छै। आओर जखन उपभोक्ताके तरफसँ जे छै से एप्रिसिएशन भेटै छै जे अहाँके बहुत नीक वस्तु अछि, नीक लागल हमरा, अहाँके खेलहुँ ओ नीक लगै छै। कखनो कालके एहनो प्रतिक्रिया अबैए जे फलाना चीजमे कोनो कमी रहि गेलै, तऽ निश्चित रूपसँ गृह उद्योगके वस्तु छै। वातावरणमे जे छै से सूरजके रोशनी, हवा, पानि इत्यादि एहि सबसँ एकर उपयोग होइ छै। तऽ कएक बेर जे छै से मेहनत केलाके बावजूद किछु रहि जाइ छै कमी, लेकिन तकरा हमसब जे छै से आगू जे छै से सुधार करै छी, बेर बेर सुधार करैत रहलहुँ हेँ, आगू करैत रहब। आओर हम अहाँ सबके विश्वास दिअबै छी जे खूब नीक, पवित्र आओर गुणवत्ता युक्त मिथिलाक पारम्परिक विधिसँ जे व्यञ्जन छै आओर सौंफ छै, अचार छै, जे किछो वस्तु सब छै मिथिला गृह उद्योगके, से हम अहाँ सबके उपलब्ध करायब। एम्हर देखियौ जे एम्हर ई साउथ सेहो लागल अछि रैकमे, ऊपरमे अचार सब छै, आम, कटहर, करौना, नेबो, मिरचाइ, लहसुन आओर जे छै से कए तरहक अचार सब छै, नेबोके छै। आओर एम्हर सेहो जे छै से अचार सब लागल अछि। गायके घी सेहो अछि एहिमे, अदौरी तिसियौरी सब सेहो अछि, चरौरी अछि, दनौरी, तिलौरी, मुरौरी, कुम्हरौरी, बिरिया इत्यादि एतेक वस्तु सब जे छै से अहाँके मिथिला गृह उद्योगमे उपलब्ध अछि। ई लाल मिर्चके अचार, धात्रीके, नेबोके पाचकवला मिक्स अचार। तऽ हमसब जे छै से मेहनत करैमे लागल छी आओर आशा करै छी जे अहाँ सबके अबैवला समयमे जे स्वाद, जे पवित्रता दऽ रहल छी से आओर जे छै से नीकसँ नीक करैके प्रयासमे हमसब खूब मेहनत करै छी। एखन मेहनत जे छै से जतेक करै छी तकर जे छै से रिटर्निंग अबैवला समयमे जरूर हमरा सबके भेटत। यह आशा विश्वासके संग एहि कार्यक्रममे लागल छी। देखियौ ई स्टीलवला बर्तन छै, जे आमक टुकड़ा काटल जाइ छै तकरा जे छै से बढ़िआँसँ कोयली पहिने निकालि देल जाइ छै आ तकर बाद एहि बर्तनमे कऽ एहि तरहे राखलथि आओर राखि कऽ फेर अगिला कार्यक्रम जे छै से प्रोसेसिंगमे चलि जेतै। उम्हर ई देखियौ ई बैल कोल्हू ब्रांड सरसों के तेल के टीन सब राखल छै। कुल मिलाकऽ बेसी से बेसी पारदर्शिता के संग जे छै से हम चाहै छी जे अहाँ सबके देखाबी, जे सबटा बात बुझियै जे हम जे छै सामान जे बनबै छी से कोन तरहे बनबै छी, कतेक मेहनत छै, आओर अहाँ सबके जे चीज कहि रहल छी से सत्य कहि रहल छी। से हमर प्रयास है जे हम एहि बातके अनुभूति कराबी। एम्हर जे छै से हमर भ्राताश्री सेहो छथि जे आइ हमरा सहयोग कऽ रहल छथि आम कटैमे। एकटा ई छथि तऽ हमर पित्ती, ओना जे छै से हमरासँ छोट छथि, लेकिन हिनकर नाम छनि वरुण मिश्र। इहो जे छै से हमरा सहयोगमे आइ छथि। आओर ई छिया सुपरमैन, ई ई छै से आशीष चौधरी जी, ई सुपरमैन छथि आओर निश्चित रूपसँ हिनकर प्रशंसा हेबाक चाही, एहि दुआरे जे ई खूब मेहनत कऽ रहल छथि आओर मेहनत मेहनत केनिहारके प्रशंसा जरूर हेबाक चाही, तैँ हिनकर प्रशंसा आवश्यक अछि। एखन जे छै से मिथिला गृह उद्योगके सहयोगीके रूपमे छथि। अपने लोकनिके दुबारा फेरसँ जे छै से अवलोकन करेलहुँ सभटा बात विचारके। आमक जे अचार बनि रहल अछि सपेता आमक, फेर आगू जे छै से किछु नव वस्तु सब बनतै या एकर अगिला प्रोसेसिंग जे हेतै तऽ पुनः अहाँ सबके देखायब। ताबे तकके लेल सभ गोटेके नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। अपने लोकनि जे छै से एकर उपयोग करी आओर मिथिला गृह उद्योगके प्रोत्साहन दी, आगू बढ़ेबामे जे छै से सहयोग करी। जतऽ कतहु त्रुटि होइ से निश्चित रूपसँ कही, ताकि हम जे छै से ओकरा सुधार करब आओर सुधार कऽ कऽ अहाँ सबके पुनः खूब नीक वस्त्र, खूब नीक स्वादके चीज, खूब पवित्र विन्यास जे छै से अहाँके सबके परोसब, इएह जे छै से आकांक्षा अछि। आओर कदाचित जे छै से किछु लोकके रोजगार यदि भेट गेलै एहिसँ मिथिला गृह उद्योगसँ, तऽ हम बुझबै जे हम जीवनमे सफल भेलहुँ। एहि आशा विश्वासके साथ एखन एतबे। जय मिथिला, सब गोटेके नमस्कार, प्रणाम, जय हो, जय मिथिला।